बाप रे बाप जुलुम होइ छै अते दिन बसलियै बूढ़ भए गेलियै बुढ़ारी बीत गेलै हमरा हमरा जे लोकके पंचायती करै लए से देखी बुढ़बा पर पंचायती बैठा देलकै अनचितके बात छियै बाप रे बाप जाइ छियै हमहूँ सुनबै लगसँ की करै छै दुनिया भरिके पंचायती करै छै देखी जही पतामे खेलकै वही पतामे हेक देलकै हमर समधी नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबे तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। जा जा मन हेतै चाचा, आजाद भए गेलै दुनिया। नहि नहि हैं बजै का आदमी के वकाइत छेबे नहि कलै, राति की खेतै से। हँ से तऽ अहाँ ठीके कहलियै, लेकिन पठेलियै अहाँ कहू तऽ नहि यार नहि हेतै, डर सन नहि या तऽ चारि गो हम। वएह बात तऽ अहाँके ओहीमे तऽ निंदा अहाँके होइए। हमर कुछ है निंदा के केना? आदमी के पठेले नहि हेतै यौ। नहि या तऽ पंच के दमे नहि या तऽ याद केना? दम जे रहतै, जागो सन सन आदमी के जग छै सब चीज। एहनो आदमी सब, एहनो आदमी सब पंचायती कते घर घसरा सब उ सब आबे वाला छै रन पर फील्ड पर। आधा पठेलियै तऽ के नहि यौ, काल्हि से हैरान छियै। कहियो से हैरान हेबै। कहलकै एकदम झुकि झुकि प्रणाम केलकै, अहाँ चारि गोटा के जमा करू, ई करू, ऊ करू, केलियै। अच्छा से चारि गोटा के पठेलियै, आयल हँ? नहि एलै से तऽ हम बुझै छियै। नहि यार नहि एतै दूगो सब। आब एतै कहिया? बरस दिना। अखन एतै तऽ जा तऽ तोरो गा एकोटा पाँच के दम नहि एकर। नहि छै दम। नहि छै तऽ ओहिना छै बैठा। दम रहतै तऽ, दम रहतै तऽ अखनी बना ला तऽ। यौ बात की छै, अहाँ दुनू समझ में ना है यौ, बातचीत की छै, खोलू ने। खोलू, अखन ये खोलू। ए 10 गोरा जमा हेतै, दुनू झगड़िया जमा हेतै तब खोलू कि अरे पहिले जा खोलबै ने तऽ लोग बुझत केना? ए ओकरा आबे ओकरो बोला ने तब खोलू। पंचायती करेला। तू कथी ला हड़बड़ करे छ? बात जे छ खोला ना, आबऽ पड़ते, जेना थे तेना आबऽ पड़ते। तऽ बोला ने, बोलबै ने किया छ तारा? तू बोलबा तऽ तू बोल भऽ कऽ कहबऽ तब ने तोहर पंचायती करबै। 3 दिन से पठबै पहिले कहि देबै। हँ, यहाँ करबै? बोलबै तब ने ओ सब बोलतै यौ। बोलबै छियै। अरे आदमी के कहलियै बोलबो ने, सब आबि गेल छै, खोलियो ने, बात आबि गेलै। कोना आबि गेलै? कथी खातिर बोलेला से कहबन तऽ बोलेबो ओकरो तब ने पंचायती बुझता लोग। कोनो बात अहाँ कहबै तब ने कहतै यौ। यौ की भेल अहाँके? हौ, हम जे खातिर जमा केलियै से ये छै कहाँ? ये छै हे एकटा मुँह चोरा, ओ की बजतै? ओकरा बुते हेतै बनल चोरबा छियै, एकरा की की हेतै? करबै, सटका लए के जेबै मारे लए? कह तऽ गो काका गो, कह तऽ जेबै बाप के मारे लए सटका के? ए चुप, लोग सुनता की कहता? केना करबै, बाप के मारि के लाबबै? मारे लए कहै ई छियै हम। एते मास मास करैत रहै छै गो, ससुर भेलै हमर, से बात तऽ सब बुझै छी ने। छै एको बटेर के देहमे दाम उदैठ ना। सब बाप पुत खा लेबू, बनि लेबो रावण जकाँ, उ हनुमान जे बान्हने रहै लंका में भसा देबो। 6 महीना से खेलको नहीं ना हमरा घर पर, माछ कोन, मांस कोन, खसी कोन, बकरी कोन, पाठी कोन, बहरा पाठी रहे द्वार पर, बुढ़िया के नहरा में देने रहे, बुढ़िया के फेर उ घास पाठी के नाम ले जा आ तकरा काटि देलकै, गर्दन केलकै, नरिया हाँ, काटि देलकै, काटना सौंसे छै, जे खा गेल। काटना छै से किया तब ओ देह में एक रति मांस गेलै से देखी पहिले कते छाती पीटै छै। रग तोड़ि देबो सब। आबै बाप छै, हे देखबै ने ई बोली कते काल रहै छै। आबि रहल छै बाबू, हैया आबै छै। हँ हँ, तोरे रे ससुर, बगल लागि जाइ छै। तोरे रे ससुर पता खा जे तही में छेद करै छै। बुढ़वा के छेद करै छै। तही में छेद करै छै। कहो ओकरा स्विच ऑफ कए हाँ लेतै। नमस्कार यौ मुखिया जी। नमस्कार, ठीक छै, नमस्कार मुखिया जी आ की जी, मुखिया जी ओकरा बचा ले। कथी भेलै यौ? ने बैठू ने। कथी भेलै? कथी ला? हम तऽ दुनिया के पंचायती करै छियै आ हमरा पर पंचायती बैठेनाइ, तोहूमे ई हमर समधि हमरे द्वार पर अरे 5 वो साल तो से सब खाइ छै। तू हमर कोई ना, कोई ना तू। देखबी तू? हाँ देखबी तू? ए आक्रोश नहि करू, पंचायती हेतै, हेतै पंचायती। पंचायती हमरा हमरे गाँव में आबि कऽ मुंह बंद करते, हमरे दाना खा कऽ हमरे दाना आ खा हमरे कऽ सब कुछ खा कुर्ता के पिन्हने छै। बाबू चुप ना, मुंह कुर्ता के पिन्हने छै, 6 महीना पिन्ह के एकरा डाली दिए पड़तो तोरा बाप के, दिए पड़तो कुर्ता। नहि नहि नहीं देबही? हेयौ बुढ़ा, नहि खिसिया तब हेतै। ना हटा ना अखनी हम। रह ना बाबू, तू रह ना, तू अस्थिर रह ना। अति अथी देखै छियै केना केना के रहबै। हमरे सन छै बेटा या हमरे सन छै जमाय जे ओहि अंगना मे टिकल छै। हँ ए तोहर बात नहीं रहे, तू जा अपन गप कर बरद भूख ले छै क्या धीरे से बाजू ने बाबू एगो कते बोलो से खिचार करबी एकटा गप तो हूँ सुन के बर्दाश्त आब कर की खिचार करबै खिचार तऽ भए गेलै गाम समाज के लोग आ मुखिया जी और के सरपंच और के सब बैठल छै आब करही रहि कुछो न भेलै अखनी कोनो चोरी डकैती नहि केना छियै तऽ पंचायती कथी लए बैठलै बैठल छै ओकरो मन में कोनो घाट छै से देखबै ने एकरा तऽ मन होइ छै बाबू आइ तऽ फोड़ि देबौ चारूटा तोरा के बड़ा अथी कर जाओ ये अपन उठा भगवान जाओ से अपने ए, से करू। पंचायती में हाँ अथी तऽ छै ओहि कि नहि पर रह ने पंच भगवान जे करतै से करू अच्छा गोर लगै छियौ पंचायती के जमा ए, केने छौ तोरा की हम वाला जमा कारण केने। बतबऽ एगो गोर लगै छौ अच्छा, ठीक पंचायती है। जमा केने छौ एकरा से ले अच्छा कथी पूजा के ए दुख सुख? बतबऽ तोहर की कारण छै हमर कारण हमर कारण कुछो नहि नहि छलै तऽ पंचायती कथी ले जमा केने ए फेर ओ डॉक्टर के भान नहि पकड़ कहै छियै हमर कारण कुछ नहि छलै तऽ पंचायती कथी एकटा लबन छियै सात पीढ़ी में हमरा में कोई नहीं पंचायती जमा करे ने छै यहाँ एहन फर्स्टे छियै पंचायती हमरा खानदान में। हटा ने रगड़ि दै छै दू बाप देली तू घिनबै लए घिनबै हमरा बुढ़वा छियै कोन छै कोई तऽ तू कहै छी तू कथी लए पंचायत 7 फुट सात। ठेकान भेल छलो हमरा दुआर बथना पर पंचायती जमा भेल रहे कहियो नहि भेल छल तऽ तू हमरा बुढ़वा छोड़ दे चुपचाप रह बांस के माहौल तो नहीं बन। बनबी। ले बैठ के बैठ ले निकाल निकालू पंच भगवान सब अहाँ अहाँ कहियो मुखिया जी दुनू पक्ष के बात बुझू हाँ बुझियौ की भेल एक दिना की भेलै पहलू के बात छोड़ू पाठी छागर हम काटि के खा गेलियै ओहिना हम झूठे फूसे कए कऽ मन भए गेलै तऽ ओकर गप फायदा वाला बात छोड़ू आ घाटा वाला बात के चलू फेर घाटा नहि अहूमे फेदे छै अच्छा लिए जा दी ओहि दिना की भेलै तऽ 4 किलो माछ लाबल माछ बनबै तऽ धोइत तऽ कनि कमि जाइ छै एके लोहिया माछ भेल आ हमरा से उगरतै तब ने कोइ खेतै एकर बहोरिया देखियौ ओ नहि ताकियौ एकर आ बहुरिया एकर माय एकर माय आ एकर बहुरिया की बजल ए सबटा खा जाइ छै पाछू से दै छै एकर बेटी हमरा ककरो पुछड़ी ककरो काँट हाँ ए हम राक्षस छियै नहि हैं? 4-4 किलो माछ खाइ गए छै शरीर में दम नहि खेला पिला संगे में छै नहि तोरा तोरे आर के पंचायती खा दा बाबू की तोरो के दरिया दाग छहो ए कुंभकर्ण जकाँ लगै छै दू लोहिया माछ के भजल देतै वजन नहि दै छै से दू शरीर देखै छी बड़ा लोभी छै दूटा आ घर पटी आन अपने घर पटी खेतै तब ने खेतै ओ सब्जी देतै सही बात जब बुझी हाँ। सही बात बुझी हाँ, कह। हमरो ई बापे दाखिल भेलै इहो बापे दाखिल भेलै हाँ। हम ककरो दिसन नहि बजबो ककरो दिसन बात की छै जे साचा हेतै सएह बजबो बजा न 4 किलो माछ हम लाबलियै तौल के बाजार से अच्छा एकरे बेटी के देलियै कहलियै बनो माछ खूब बढ़िया से आ सब गोड़े खेबै जरगर छियै ने 4-5 गोड़े सब खेबा ले सब खेबा ली बढ़िया से कहलियै बनबै लए। हम कहि के चलि गेलियै चौक पर हमरा कहलकै जा कनि भाँज करियै पिए तिए हाँ एकरे खातिर गेलियै चौक पर ई कुल्हा लए जाके बैठ गेलै मढ़ा लगा के बुढ़वा हमर परिवार फरक केना जाइ छै थारी में देना जाइ छै ई अपन देना जाइ छै ओहि जनम के राक्षस छियै देह न छौ ये शरीरो छै ने देखै छी राक्षस जकाँ खा लै छी घर में छुपै छै नुका के नाम लगा दै छी सब आ कथी ल बोलो सब सब चीज उखाड़बै नहि भेलो घिनायल बाप जनम खेने नहि छै तऽ भेलै हेलै ओकरा कहल हाँ कहल भेलै सब घैच लेलकै सब जाबो हम दारू लए के एलियै तऽ कहलकै माछे ने छै तऽ पीबह कथी लए के अरे तै पर बुढ़वा के लहरि गेलै तामस हाँ। बुढ़िया छै हमर महा भित्री के ठंडा नहि सूद नहीं प्रेम सूद देखा चंदा हाँ कोनो करबो माल फाटि गेलै बुढ़िया के हम कर भी कर भए के कानऽ लगलै हाँ माय छै कानैत रहतै बर्दाश्त हेतै गेलियै लोर पोहि देलियै माय की भेलै रो सबटा माछ खा गेलै 7 दिन से माछ नहि खेने रहियै खाली मासु ताउस लाबै छलियै हम नहि खाइ छियै मासु नहि। माय हमर मुर्गा मासु नहि खाइ छै ए तू ओना बजा लगलो ओना माथा जा लग हमरा हम ई कहै छियै कहू हमर कंठीर भी छै ने फूल चोभी फूल चोभी हैं हाँ, हाँ। पंच में नहीं आबै ले चाहे ओकरे बोला बहना पूछ न पंच भगवान बोलबा न तो ही ना ना ओकरे बोलबा ओकरे बोलबा ओकरे बोलबा कथी ले ओकरा बोलेबै खानदान के नाक ओकरा बोले तोरे के फटकर करबा ई सब की करता पंच पर बोलबै कि नहि बोलबो ने प्रधान पंच है हटा ने जकरा प्रतिष्ठान जखनी रगड़ि दिए ओकरा चुपचाप करना रह भारी रहा पंच बैठल हो बदलाव प्रधान नहीं पंच गेल छी पांच जाइ छै परमेश्वर भारी रहा भीड़ थमे खेती से ओकरा हो जाए पुछलियै हजूर भेलै ओकर गप पूरा भेल अहाँके हां पूरा भए गेल आब हमर सुनबै फुर्ता बीच में तो और का हो नहि बीच में आब बजबै नहि हम हां बजबै बीच में बजले नहीं जबरदस्ती बजल छै कोई कोई का बजल छै हमर बाप बराबरी आब देखियौ पंच भगवान सब आ समाजे के लोग छै, सब बात बुझने छियै। हमर बेटा एकरा बेटी से लव केलकै। अच्छा। लव केला के बाद में डिलीवरी भए गेलै। डिलीवरी भेला के बाद में हमर बेटा नहीं माने वाला, हम बियाह करबे न करबो ओहि लड़की से। गिना के ई बुढ़वा आ ई जे छै my के कही का से एकरा ई समझी एलै। देखियौ तऽ आ बीच में जे छै से पढ़ि कऽ गाम समाज के बात राखैत हमर बेटा गलती केलकै तऽ आ एक झोरा टका के लागल से बात पूछै छी हम, से बात बाप my. आ जब दुनू गोड़ा भागिए गेलै, कही ना ले गेल, दुनू गोड़ा भागिए गेलै तऽ गहना जेवर टका सब लागि गेलै, दुनू खर्चा कए देलकै। हम लेने छियै? नहि, हम नहि लेलियै। हमरा नगद गन छै, नहि गन छै। एकरा धन संपत्ति कहै हमरा छियै ओहिमे नहि, हमरा धन संपत्ति पर कोन, ओकरा धन संपत्ति पर कोनो लोभ my नहि। बाप के डर से हकर भी खाली इज्जत प्रतिष्ठा बचबै खातिर हम एकरा बेटी के पक्ष में रहि कऽ आ ओकरा जे छै से घर बसेलियै, पुतोहुआ के घर बसेलियै। जब घर बसेलियै बच्चा भेलै, पोता भेलै। अच्छा, बड़ी खुशी के बात से तऽ अहाँ सब समाज से बुझिते छियै जे पोता भेलै। जहिया से पोता भेलै ओकर किरदानी हम बुझि गेलियै, बुढ़िया पर हमर बेटा पर लागि गेल। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी ओहि कहानी के नाम छियै फुलचोभी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै, प्रणाम करै। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै ले मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।